जे छै तैयार भऽ जाइ छी। कनि जे छै सोचलियै कनि हटिया बजरिया जे छै जाइ छी, कनि साग सब्जी खतम भऽ गेल छै, लऽ कऽ आबि जाइ छी। के छै हमरा करैवला? कोइ नहि छै, हम असगरे सभटा करैवला छी। तऽ कनि देखलियै, कनि ये साड़ी ट्राइ कऽ के, साड़ी तऽ कतेकमे छै साड़ी? सब पूछै छै, हमर जतेक हमर सहेली सब, बहिना सब छै, सब पूछै छै, ई साड़ी कतेकमे भेलऽ हे, कतेकमे भेलऽ ई साड़ी? कोइ खास महगाइ नहि छै। आओर हम देखै छियै, हमर साड़ी जे छै बड़ हमरा जँचैए, हमरा तऽ नीक लगैए। किए नहि नीक लागत? अपना सैयाके जे छै कमाए कऽ, कमायल कऽ जे छै पिन्है ओढ़ै छी, तऽ कहै जे छै ककरो देह जरै छै तऽ जरऽ दियौ, हमरा ओहिसँ की मतलब छै? आँय, ओ ओनाहिते जरिते रहि जेतै आओर हम जे छै आगे बढ़िते रहि जेबै, बुझलियै? आँय, एगो जे छै अबैए जे छै एगो लबड़ी जे अछि हमरा अङ्गना घर अबैए, आबिके जे छै हमरा सासू माँके बारेमे बतबैए कि हे, सासू माँ जे छै तोहर खिस्सा कहानी कहै छल। आँय, हमर सासू माँ छी, हमरा हमरा किया हमरा हमरा कोनो बात किया कहत? आँय, हमर सासू माँ बड़ नीक अछि, हमरा नहि किछु कहैए। यही लबड़ीके काम छियै, सात घरके झगड़ा उम्हर पर उम्हर लगेनाइ। आँय, हमरा किया कोइ जे छै, हमर सासू माँ एते हमरा प्रेम करैए मिथिलावासी, तऽ हम अपना सासू माँके किया नहि प्रेम करबै? ककरो बहकावामे किया अबै? आँय, कोइ हमरा चढ़ा बढ़ा देत, ओकरा हम बहकावामे जेबै? एक हरगिज नहि आबि सकै छियै। हमर माँ जेना सिखेलखिन हमरा ज्ञान बुद्धि, ओही ज्ञान बुद्धि लऽ कऽ अपना सासुर जेबै आओर अपना जे छै सबके जे छै हम एनाहिते ने करब। माँ कहलकै, कुमारमे तोरा हम सिखबै छियौ, यही सब गुण लऽ के सासुर जइहो, तब ने वएह सब गुण लऽ कऽ हम आयल छी। एँ, माथ पर नुआ लऽ कऽ कनि जे छै कनिया बहुरिया छी छी तऽ ई लवली अबैया, की कहैया, ये अहाँके जमानामे लोक तऽ नाइटी पिन्है छै, सलवार समीज पिन्है छै, आओर अहाँ जे छै साड़ी जे छै तोपले छै तऽ गर्मीमे। आइ तऽ किया नहि तोपब? कोइ हमरा सिखा दे, चढ़ा दे, तऽ ओकरा हम बात सुनब? नहि सुनब, हरगिज नहि सुनब। कियाकि हमरो माँके जे छै दियादनी सबमे, हमर चाची सबमे हमर माँके नहि पटरी बैठै छलै, कियाकि कोइ अबै छलै ओन्हरसँ हमर चढ़ा बढ़ा दै छलै। अब तऽ ई तऽ गाँवके जे छै हर नियम भऽ गेल, लेकिन हमर माँ तऽ हमरा बचपनेमे सिखा देलक कि दाइ, जहिया सासुर कोइ तोरासँ किछु कहतौ तऽ एकदम नहि तू ककरो बात कहल मानियो, तू अपना जे हम तोरा संस्कार दै छियौ वही संस्कार। तऽ हमर पति छथिन रामजी, देवर छथिन लक्ष्मी लक्ष्मण जी, आर हमर जे ननदि जे छथिन ओ छथिन सीता। कते प्यारसँ हमरा रखै छथि ईसभ, तऽ किया नहि? हमर ससुर जी छथि, आहा, हुनकर बात की कहू, मोती सनक हुनका मुँहसँ जे छै झड़ैत रहै छनि हरेक बात। तऽ हम किया नहि अपना सास ससुरके सेवा करब? अगर हम करब सेवा तऽ हमरो बाल बच्चा ने करत हमरा दुनू पता अथी हमरा दुनू पति आ पत्नीके।